कहू पहिले। जनकपुर वाली के कहल नहीं करब। जनकपुर वाली के कहल नहीं करब तब। जनकपुर वाली के कहल नहीं करब तब हमर, अहाँ कही हमर, हमर माय, हमर my, हमर खानदान सब मर जाए। ओए तोरे खानदान मर जा। क्रिया है ये क्रिया। हम तोहर छबे के लिए सोलहनी तो हमरा खानदान से तोरा कोन दुश्मनी छौ गे? कहियो ना हमर माय मर जाए। माय क्रिया। मैं लगा क्रिया नहीं खेबो। ए सच में जनकपुर हम जो। ओए नहीं सुन समझौता यही। खाबे कि ना? ये जनकपुर वाली जल्दी खेबै। जहिना बेटा में दर्द होइ छै तहिना बेटी में दर्द होइ छै। सुन ना क्रिया खा ले तकर बाद जते सुनाबी सुन लेबै। खा लू ना। तब कहलकै हे तिरिया के चारिटा रूप होइ छै। आबे कोन रूप में अखनी छै ई तकर ठकान नहि छै। ये कते केकरा से बतियाइल? एक बेर फेर कही। कहि ना हमर माय मर जाए तोहर बात नहीं करियो त। नहीं ले हम अपने क्रिया खाइ छो बढ़िया से सब देव धर्म का बान्हि कऽ हेतौ? हाँ खाइए पड़ते क्रिया। ये लेकिन एक बात कहो। हाँ दूगो सात फेरा लगा का पुरोहित लगबे का पंचांग वेद पढ़ा का बियाह करना चाहिए तब पतिव्रता मतलब बियाह हुआ घर वाला के एते सतबै छी जनकपुर वाली ठीक नहीं छै। सतबै कहाँ छी? प्यार करै छी अहीं के भविष्य के लागी क्रिया खिया रहल छी। ए हमरे भविष्य के लागी खालू न क्रिया। एक साथ दुई साथ ब्रह्मा विष्णु साथ आ जे ने तोहर कहल करे से 80 कोस नरक में जाके खस गेलो। न तोहू बच गेली हमहू बच गेलिए धियो पुतो बच गेले माइयो बच गेले। ले आप कह कथी। लेकिन बजर खसुआ तू त फंस गेली। जो रे सरदुआ जो। ए नहीं आऊ। कथी? अहाँ के माई जे नागिन हा है। तोरे में नागिन छेबे। ए अहे क्रिया खाइ छै जदा बोलब न त छुनका से ठोर फोड़ देब। हैं कथी है? तखन से बड़ी अथी करै छिया। देखू क्रिया खाइ छिया अपन माई मंदोदरी के उठाओ आ सीधा सिटी लाइन पकड़ के सीधा वृद्धाश्रम में धक अपना मतारी के धके आओ। एकरा लगै छलैया जनकपुर वाली के हमने घुमा लेबे लेकिन एकरा पते नहीं है। ए जया से छाली ओए से जनकपुर वाली घी निकाली। जल्दी जाओ माई के पहले निकालू। वृद्धाश्रम के सिटी लाइन पकड़। एना सुनू ने एना सुनू। ए कथी? एक बात कह दे जनकपुर वाली। हम नहीं सुनबे बाद में सुनब। मैं बाप मंगनी के नौकर है छी। हमरा नहीं चाहिए वो नौकर। आ सुनू आब अहाँ के माय बाप माय के ना ओने तो बूढ़ शरीर भ गेल ओकर शरीर काज के नहीं य बेकार में धैले थरिया खाइया आ घर में पड़ल रहैया। काम के ना काज के दुश्मन अनाज के त हमरा अनाज के दुख नहीं दिए के छै। आ जाओ क्रिया खैने छी अपन क्रिया के मुताबिक अपना माई के वृद्धाश्रम में धके आओ। गई नागिन नागिन तू कखनी रंग बदलबी से हम नहीं बुझने रहिए। आ हमरा पर प्रहार कर, हमरा भाई पर प्रहार कर, हमरा धिया पुता पर, लेकिन हमरा my पर प्रहार नहीं कर। ए क्रिया खैने छी ना क्रिया के ना निभाओ। यहाँ के माई के पोटरी बांधै छी त पहिने आ जाओ आ बुढ़िया के कनी समझा बुझा के आ कनी कचरा के घर से बाहर निकालू। ल के अबै छी बुढ़िया के पोटरी पोटरी आ बुढ़िया इधर निकलल नहीं आए तब देखबै छी हम। आ क्रिया खैने छी याद रहे। मैं गया रामलाल। हाँ कथी के घर में तू एते तोरा टेंशन भए गेल छौ? बड़ा टेंशन में देखै छौ। मैं किछो के नहीं टेंशन में गे। हाँ कहलिए की एते त मान ले हमरा कमे खोड़े के संपत्ति तू रखिए देली। आब जे जे छै से बूढ़ अवस्था में हम कहलिए जे मैं कहै छी से बाजार में के राखि दिया, धिया पुता के वही ठिना पढ़ते, ओकरा खाना बना के दिया, तू आराम से रहियो। खुटौना में मैं के रूम ले लिए, कनिया से झगड़ा क्या कर कहलिए नहीं आब हमर मैं काम नहीं करते, आब हमर मैं सुख करते, सेह बात चीज सब करी छै। रो रामलाल तोहर बहू एहन सुख पालो छो, जखनी हम बच्चा सबके लए के ओना भाड़ा लेने छौ घर पढ़बै लए हम जेबै विद्यार्थी सब ऋणी बिनी संपत्ति उठि जेतौ। तोहर बहू एहिठिन के खर उठा के ओहिठिन के नहीं दै छौ, डोल के पानि नहीं पियै छौ। हैं दुआरि पर भैंस छै, दूटा बरद छै, गाय छै, बकरी छै, सब हमर ऋणी बिनी भए जेतै, देखियौ एकोटा नहि जीते। My के प्यार देखियो केहन अछि, मतलब जाबा तलिक लाठी बजाय छै ताबा तलिक अपना धिया पुता बाल बच्चा का संरक्षण करे छै, ओकरा धन संपत्ति अरेज के दै छै। आ पुतोह के टीड़ी फीसी देखलिए केहन छलै, आब एकरा हम की जवाब देबै से कहियो, अहाँ सब हाथ उठेने रही सब। आ अपना तोरा आर के my के लए के दो वृद्धाश्रम में तऽ केहन हेतौ हाथ उठबै वाली सबके। अरे रामलाल हाँ तो बहुरिये के पठा दे, धिया पुता के पढ़ेतो आ रूम में रहतो आ भनसा के खाय ले देतो मैं भी। टिफिन में। हम नहीं जेबै रे, ओहन लह लह के हम संपत्ति और जलू आ तोरा बहुरिया तोरा के देखलिए उजाड़ि दिए। हाँ मैं आगे देखे में एक तो ओहिना 2 क्विंटल के छै, बाजार में बैठ के जो खेते दी एकटा रिक्शा पास करे बैठते। और बढ़िया एते दिना रामलाल एहन जिखर के आगे हमरा जीरा के आगे नहीं कहै छली जे my के बाजार जो तो आइ बच्चा लग रही सुख करिह, की बात आइ हमरा कहै छी सुख करिह, एते दिना हमरा सुखे नहि भेलै रे, आब कोन सुख हम हेतै हमरा। अरे तोरी दुनू प्राणी में छल फल के लिए कनिया से लड़ाई के लिए नहीं हमरा my के आब जे छै से आराम से खा पड़ते। कहते 3 बीघा खेत हराई देली, जोड़े बरद छै, दरवाजा पर भैंस छै, एकदम कोयली कूकै छै, बाग बगीचा लगल छै। My गे आबो तऽ सुख कर तू। रे हम जेबै आब तोड़ तोड़ उखाड़ते लोग, कुछ दिन में गहूम काटते, बुझली ना, सब उजड़ जेतै हमर। 2 बीघा में गहूम छै, 1 बीघा में तोड़ सरसो छै, उजरतै ना। आब देख रहा है तो मोनी जे हमरा किताब में लिख लिख के गारि पड़ी मन नहीं गई छो ना। अगर हमरा my के किछु हेतै तऽ तोरो आर के my के देखैत रही नहीं पठेबू my गे। हाँ धिया पुता सब हम घर में भूसकुल भए गेलै बुझली। अगर हमर सुख चाहे छी my तऽ तू जो बाजार में रहिह, एहिठिना बस स्टैंड लग खुटौना में रूम लेने छियै, एना रहिह या खाइह पियह, सब दिन के हम एगो भेटै ले तोरा। आ देखै छी ने ई मोटकी के काम करते तऽ तू चलि जेबही तऽ तोरा नहीं रे हम नहीं जेबो, तो अपने बहुरिया के पठा दही। आब हम की करबै, क्रिया खा लेने छी, कोन क्रिया खिया लेलकै, क्रिया खिबै में एकरो आर के हाथ छै, एना हाथ छै, आ तोरा आर के हाथ नहीं उठेने रे 3-4 गोड़ा दही ने जवाब हमरा my. एहिठिना कहने छै विपैत जब पड़े छै आदमी के तऽ एके बेर विपैत पड़े छै। आब my के नहि पठबै छियै तऽ कनिया लग से जाइ छियै, आ my के आ कनिया के बात मानै छियै तऽ my से जाइ छियै। कथी करै छै भनर भनर इलू मोटरी चटरी आ कहियो लऽ के लऽ के जाय जल्दी। अगे चूड़ी छूबना छौ तोरा, एते कतौ अथी केलकै जाइ छै रहने एकरा ढंग से पठबै छियै। ढंग से पठबै के जरूरी नहीं है, ठीक ना, एते प्यार से जब पठबै तो घूर के फेर चलि जेतै, फटकार के पठाबू जे जिंदगी में कभी वापस लौट के नहीं एबै। तोरा जन्मे न छौ जे तू तोरा हुनके से ठोर फोड़ दूंगी मोचरा। तू जन्मल छी ओकरा कोख से तोरा दर्द हेतौ गे नीचे हरी गे बजले पूरी मोचरा त कह दै छियौ, ठोठरी पकड़बा में घुसिया देबो। हैं, रवे पक तू में। मैं जल्दी जल्दी। की बोलो कौन जल्दी? साँच बात तऽ कहे पड़त। कहलियै जनकपुर वाली जे छै से हमरा से सत करा लेलको हमरे देह से, न ओ अपना देह लग न अपना धिया पुता के देह लग, हमरे देह लग। कहै छै एक साथ दुई साथ पर वहां भी सुन सका, जे न कहल करत से रामलाल मर जाए। से कहल का? से कह देलका अपना बेटा के मुंह देखबी तू की जेबी? नहीं, बेटा के मुंह देखबै की, हमरा जतऽ जाय पड़तै ततऽ जेबै, लेकिन जीविया रामलाल बेटा लाख बरिस जिंदाबाद। ओहिमे हमर कोनो दोख नहि छै माय गे। बन के तेरे साया मैं तुझको थाम लूं, रब से उठ के पहले मैं तेरा नाम लूं। मैं कौन? भगवानों से बढ़ के my बाप है जे my गे, से हम बुझने छी, लेकिन छल परपंच में पड़ के मैं तो समुंदर है जे गंगा है जे मैं। हमरा अगर तू जिंदा देखे ले चाहे छी मैं तो चल, सब रवि दिन का हम तोरा भेटे लियो। मर कतौ हमरा कोनो हम देश विदेश जाइ छियै, तू हमरा रवि दिन के भेटे ले अभी। तोरा my के वृद्धाश्रम पठबे के क्रिया खियाल। वृद्धाश्रम? ओ जेना बुढ़बा बुढ़िया के राखे जे। हमरा कहै छौ जनकपुर वाली वृद्धाश्रम पठबै ला? ओ तोरा सब रवि दिन का हम एगो मैं भेटेला, ओन्ना खाने पीने के कोनो कमी नहीं छे। दाल भात तरकारी तोरा कलो में देतो, तोरा समोसा या चटनी जलखै में देतो, आ रात के भात देतो, चाय देतो, चाय टाइम। टेंशन नहीं लिया मैं, रवि दिन का हम एगो तोरा भेटबो सब। रामलाल के तोरा एहन ज्ञान आ बुद्धि आइ दए देलक? आब की करबै माय गे, तू तऽ मानि ले आब तऽ कनिया दिना जीबी माय, लेकिन कनिया संगे तऽ हमरा जियऽ पड़तै ने। रामलाल जखनी हम जब लह लह के अरजलिए जमान से लए के जान बन क्या का सटा आ हमरा खाय बखत में अभोग करै छी बूढ़ में, कतऽ जेबै हम बूढ़ में? नहीं ओहिठिना व्यवस्था बहुते नीक छै माय, तोरा टेंशने नहीं ले ना। एहिठिना से भने नीक भेलो, काम नहीं करे पड़तो, हरदम भरि दिना रामायण पढ़ैत रहियो या तू चाय पान नाश्ता खाइत रहियो, टेंशन नहीं ले। एक और दिन दर्द भीतरी में आबै छै। हे, हमरा छै दर्द, ओकरा नहीं देखली नीठेरी के। यार नावे तेज माहिना मार बाबो, यार वादर मेरा कालियोर बाबो, यार फाटै छै मोर यही छातिया रे राम, रे फाटै छै दार मार फाट रे सोला के या साड़िया रे बाबो। हम ही पठबै छियौ कोनो। रे सैरी घरा साड़िया रे दुलारा, हे यार नाबे सितुआ आई दूधवा पिए लियो। चल ना बेर भए जेतै। दूधवा के आई दामो नहीं सदलो बैबानामा। या ने यार रैया को दीना नहीं आई जियाबई आई पीरदा गौया सारा। आगौ को खिया के हम पीहू अरे ना, बड़ नीक होइ छै ने। अरे बढ़िया ले ना। गो साबा हो के यही कोई कामे जलमा गौलिया। चल ना हाकिम चल जेतै गे। गौ पुत्र जलमा गौलिया। हम तऽ कहै छियै मोर हमारा की कोखी ने कुपुत्र जलमा। हाकिम चल जेतै। चल ना 4 बजे चलि रहै छै। ज्ञान हर को हम नहीं जानलियै गौपाल गौया ते कष्ट यही बेटा पुतहुआ गौते। चल ना गे। हे यार कौन हमारा घर में हारा संखली आला छाली लई गो कौन हमारा घर में हारा संखली आला छाली लई। चल ना ओकरो कोई खबर बेटा छै ओकरो पठेने टेंशन करी ले छी गे। गौ फाटै छै हम कॉलेज बाहर बाबू रे थाराम के मैया तोरा लगाबो। चल हाकिम उठ जाइ छै 4 बजे तलिक रहै छै। चल ना रे हमारा सोना के तोरा माता न मिला। जो ना तोरा तऽ नीक होइ छौ ना। एहि से सनकाबै बला छै सब दा। पाखिया हमें भूना गौली। चल ना हाकिम चल जेतै गे। आरे तीराता में जय भारत नहर करम। हम वृद्ध आश्रम खोलने छी जेकर बेटा अपना my बाप के दुख दैया, जे my बाप अपन बेटा के अतेक कष्ट द के अपन कष्ट सही के बेटा बेटी के पढ़ा लिखा के कामयाब बनबैया, ओकरे सबके लेल हम वृद्ध आश्रम खोलने छी। चल ना चल जेते हाकिम गए। रामला देख ले उठे जे करती न ममता जा दरद आवे छो। ममत लगै छै करबै की। चल ना हमरो दिल को जरा सा आराम देंगे, दिल को जरा सा आराम देंगे, याद जो आएगी तेरी तो बेचैन दिल को हम थाम लेंगे। हमरो दर्द होइ छै लेकिन हम करबै की, दुनू घर मिला के राखऽ पड़तै। चल बैठ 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 ना, ऑफिस आबै छै हम, बैठ ना बैठ ना। कन ही नहीं ना हाकी में भगैये देतै। आ देखी ते ना कते लोग छै वृद्धाश्रम में, सब के देखी ते खाय पिए छै, रहै छै ने बढ़िया सा। सर नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार, कहू की समस्या है? हमरा जे छै सर, हमरो मैच छियै बुझलियै। हाँ एकरा जे छै सर हमहूँ एहि वृद्धाश्रम में राखै लए चाहै छी सर। हमर नाम रामलाल भेल। अच्छा। तऽ साल भरि के कते पैसा लगै छै सर? हमरो माय के राखि दियौ एहि खाना में के। देखियो राखे ले कोनो बात नहीं छै, हम रखबे करबै। हम इनके सबके लेल जे अहाँ सन के बेटा जे जन्म लले है, ओहि माय के आ ओहि बाप के ओहने वृद्ध अवस्था में रखे ले हम खोलबे केने छियै। लेकिन अहाँ के लाज होबक चाही कि अहाँ के अते टाके क देला पाइल पोसि कऽ, आ अखन जब खुशी के दिन अबै है तऽ ओकरा अहाँ वृद्ध आश्रम में दै छियै। नहि, एहिमे हमर दोख नहि छै सर, छियै तऽ हम बड़ा खानदानी लोग सर। हमरा बाबू को जे छलै से बाबू मरि गेल छै सर। अच्छा। हमरा बाबू के 4टा पोखरि, घोड़ा घोड़सार, हाथी है सर। आ जब अपने दरवाजा पर से चलै छलियै तऽ अपने जमीन दऽ कऽ चलै छलियै। खानदानिये लोग छी सर, बुझलियै। खानदानी छियै तब माय के अहाँ वृद्ध आश्रम में दै छियै। अहाँ के एहन हट्ठा कट्ठा छियै, माय के निमन जाकर राखि नहि सकै छियै अहाँ? कनिया के एहिमे समस्या छै सर, कनिया समस्या है। माय से बढ़ि कऽ भऽ गेल अहाँ के कनिया। माय से तऽ बढ़ि के नहि छै सर, कनिया दिन। अच्छा ठीक छै, अहाँ के हम कते समझाओ और कते बुझाओ। अहाँ के महीना के 5000 रुपया लगतै पूरा।